दूर और जेबही? कि चल ना गाड़ी कहीं से हम बच जेबी। देखै छी मर्दाबा सब छै एन्नी से ओन्नी सब तकैत रहै छै, बुझली? अपना सब नहि देखली, ओ सब देख लै छै। जे देख लै छै। हमर बाबू के खाली शौचालय बनबै लए नहि होइ छै, खाली भैंसी खरीदै लए होइ छै, बुझली? आ तोहर बाबू तऽ तोहर बाबू गे, हमर बाबू के शौचालय के पैसा मिलै तऽ दोसरा कोई के फोटो खिंचा कऽ देलकै, मिलल रहै तऽ ने अपन बनलकै, बुझली? आब कते करतै सरकार? देखी, अपना तऽ होबा के चाही। अगर पैसा मिललो तऽ शौचालय नहि बनेलखिन बाबू? नहि। तोहर हमर माइयो तेहने, खाली मुर्गे मछली खतौ, खाय ला में बढ़िया बढ़िया चीज, आ एगो शौचालय नहीं बनतै। केतबो कहबै कि माय बना ले ना। ई आ हमर माय की करतौ जे खाली साड़ी लेतौ, रंग बिरंग के जेवर सबटा गढ़ा लै छै। आ देखी ने, एहि वर्षा में हम या केना के जे छै से या गाछी बिरछी में वर्षा आबै। में, बाढ़ि बुनी में, अन्हरिया राति में एहनिए जाय पड़तौ। ओहन ठंडी महीना रहतौ तैयो जे छै से गाछी में केनाहु के आबऽ पड़ै छै, बुझलिही? लोग की सोचैत रहै छै कि खाइ छै ने काई शौचालय बना ले अपना घर में तऽ सेफ्टी रहो, लेकिन एते बड़का बड़का अपना सब भऽ गेलै, अपना माय बाप सबके कनको चिंता आ नहि। सोचैके चाही ने मायके जे देखिए जुआन जहान भऽ कऽ आइ गाछी बिरछी जाइ छै, कोइ मुनसा मर्दाबा सब केने केने छौड़ा सब रहै छै। आइ काल्हिके छौड़ो सब बड़ बदमाश रहै छै गे, गाछ पर चढ़ि जेतौ। ओहि दिन अपना सब अली के तऽ सीटी मारै छरे सब। हँ गे, केना नहि मारतै? छौड़ा मनसाके तऽ अपना जे छै से ज्ञाने नहि छै। जब कोइ लड़कीके देखलक, कोइ औरतके, तब सीटी मारऽ लागल आ ओहिना छुप छुप कऽ देखऽ लगै छै। तऽ केना नहि देखतै? ओकर सबके कोन गलती? के गलती तऽ अपन माय बाप सबके हो ने कि जंगल झाड़ में भेजै छै। ओते तऽ समझाबै छै जे खाय लए हमर होय नहि भैया होय। के, हमर भैया के शादी के लागल हौ तऽ ओकरा मंगतो 4 चक्का गाड़ी, पैसा मंगतो 5-5 लाख। ओला कहबो कहली हो बाबू, एते तिलक लै छौ आ कनिया के लऽ जेबू वन में, आइ जब शौचालय बना लहू। तऽ हमरा घर के तऽ सब तेहनी जे आदत खाय लए छै। होय नहि होय, लेकिन घर में जे शौचालय भऽ जाइ छै तऽ पर्दा तऽ झाँपल रहै छै। आँय? हम सब बियाह करबै ने, नैहरा में दू काट लै छै, लेकिन एना कहबै कि ससुरा में चले शौचालय नहि होतै तऽ घर में बियाह नहि करबै। हँ, ओ बुझलियै? बात तू सोचने छी तऽ हमहूँ तऽ वएह बात सोचने छियै। आ एगो दूगो आदमी जहाँ बनाबे के शुरू करतै ने तऽ देखा देखी से सब बनेतै। अपने जे गाँव घर में जे शादी बियाह होइ छै, लोक कतेक आजन बाजन से शादी बियाह करै छै आ लबै छै आ कनिया के भेज दै छै वन बाध में। चलै से ई सब बहुत गलत बात है ने, लेकिन समझबे नहि करै छै। ई तऽ गार्जियन के सोच छै ने गे, जे शौचालय पहिले नहि बनबै छै आ पहिले शादी विवाह के एतेक दान दक्षिणा सब लै छै, तऽ पहिले तऽ शौचालय बना लो तखने बाल बच्चा के शादी करबाक चाही ने। तऽ से नहि बुझै छै गार्जियन, सबटा कमी छै गार्जियन मे। चल ना, कहबै बाबू के बेरा कि जेना होतै तेना तू शौचालय बनाब। हाँ, तू कहिए तऽ अपना बाबू के, हमहूँ अपना बाबू के कहबै। आ एतेक जे छै से हमर बाबू नहि समझतै तऽ माय लगन तऽ हम काफिर कानि कानि कऽ कहबे करबै, कहबै कि अपना सब जिद करबही ना। लोग कहै छै ने कि बच्चा सब जिद करै छै तऽ माय बाप के माने पड़ि जाइ छै। अपना सब जे जिद करबही बनबै ला तऽ बनाइए देत। अपने चलू यौ। रजकता में चूड़ा दही खा लेली तो बाप रे चलो फिरलो नहीं जाय है। अहाँके कहै चलू। हाँ। चूड़ा दही अहाँके पोचै नहि है। बाप रे। तैयो अहाँ घुरि के नाक डुबा के खेलू अहाँ। अरे की करबै ने, भिनसरा से भूखले छली, डाँव डाँव कऽ कऽ खेली हन। एक तऽ हम शांति बटी खा के जाइ छी से बहुते खिया जाय है। बाप रे, ये पेट में मां मर जाय, जल्दी चल रे। या बाप। चलू ने यौ। बाप रे, कते जोर से छोड़ै छियै गुरुजी। एतऽ हम की करियै रे, ओकरा हम रोकि कऽ रखियै, पेट में आवाज कऽ जायत। जल्दी चल अपने कट्टा बुझा पड़तै जाना फिर। गुरुजी रुकू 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 ना यौ गुरुजी। अरे बाप रे बाप रे। आइ रे बाप रे, कथी खेने रही जे हवा एते महकलै रे? गुरुजी, परोड़ के बिया चले अटकल कनी। बुझी चिबा के ने खाके चाही परोड़ के। गिला गेलै बिया न के धोरे जाय हन दुर्गंध महक। चलू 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 के चलू। अरे बाप रे, पानी कता है ये? चलू ने यौ। छानी काटबे हैं रे छौड़ा? की भाई, कहू ना। कहलिए छछारी काटबे पानी जी। रे जल्दी चल ना रे। गुरुजी, कते दूर जाइ छी अहाँ? अरे बाप रे, जगहो मिलतै तब ना कतौ बैठबै रे। गुरुजी, तले तऽ हमरा निकलि जायत। हे बाप रे। कते दूर जेबै? रे चल या तै बैठिया। अते बैठिया? केने बैसू, केने? रे एतऽ बैठबे कि उधर जाके बैठबे? उधर जइयै। जो जल्दी और में। अरे बाप। बुझाइ छै जेनाकि अगल बगल में कोई जानवर मरि गेल छै। बाप रे बाप, कते गंध करै छै, बर्दाश्त नहि होइए। अरे वाह, ए ए 4 दिन से लगातार चूड़ा दही भऽ रहलै हन आ कब्जी सेहो छल तऽ महकतै नहि, महकतै कि खूब गेन हेतै। गे दाय, गे दाय, कतऽ से एहन सड़ल हवा छुटलै? कते गंध तोड़ै छै। ई सड़ल हवा हमर नहीं है, बुझाय है गुरुजी के हेतै, तें पुरवा से पछवा आबि रहलै गमक। केहन जगह आबि कऽ बैठल। हमरा बुझ पड़ैया कि कोई अगल बगल में मर्दावा है जे देखाए नहीं, लेकिन भनर भनर बड़ी देर से करे है। देखा देखी है कपर चढ़ुआ। हमरो बुझाई है कि कोनो सरवा पीछा लागल है। के छै रे? के छै रे? देखा दे पहले, अभी हम सरवा बताबै। के छै? लाज शरम नहीं लागै छै कनिको तोरा? आँय, अरे पंडित जी के बा, कहानी ई सर के बेटा नहीं, ई तऽ हमर सर होज बुझा रहल हन। हे मन तऽ करै छै कि तोरा अभी हम कपार फोड़ि देतियै। कनिको लाज शरम नहीं लगला पंडित जी के ई करदानी? एला तऽ तोरा होय के चाही, लाज तोरा होय के चाही। हमरा कथी के लाज होय के चाही? गे तोरा बुझे के चाही कि ई इलाका के जजमानी हम कऽ रहलियै हन। बुझली कि ना? धर्मा पंडित जी ना होय हमर। हे गे, कहीं तू जे हमर वीडियो तऽ नहि बनाबै छला? लाज शरम नहीं छ कि एगो लड़की लेडीज आबै छै तऽ तू वन में रहै छु, बैठल देखैत रहै छ। कान खोल के सुन ले। बूढ़ में तोहर ई चाल ह। ये बात देखला तऽ देखला तू, लेकिन हमरा सब्सक्राइबर सबके पता नहीं लगे के चाही, नहीं तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा मिल जायत पानी में। बुझा कि नहीं? बच गेल ना तऽ बढ़िया से कपार फोड़ देतियो। हमरा फोड़ देबी? तऽ केकरा फोड़ देतियो? तू किया बैठ के देखै छलू हमरा सबके? ए, तोरा विचार होय के चाही, ख्याल होय के चाही। हैं? ख्याल ई होय के लड़की चाही। भऽ के तू अबै छी निकास बारी करे गाछी वृक्षी में, से किया ने शौचालय कहै छी बाप के बना दिया गया? किया ने कहै छी? तू ई सब मनसा कहै उनसा छौ। गाछी वृक्षी में न रहतै? गाछी वृक्ष में रहै छै तऽ ओनी नहि रहतै? देखते कि लेडीज है तऽ ओनिहे जेतै। लोक मजबूरी से नहीं आबै छै, घर में शौचालय नहीं रहै छै तब ना आबै झाड़ा छै। पेशाब लगे है तऽ लोक इधर उधर नहीं देखै है, धाय से पानि जे निकास करे के विचार करे है, इधर उधर देखै नहीं छै। एक तऽ हमसे ओते दूर से नहीं आयल छलियै आ ते तू देख लेलहु। देख तऽ हमरा लेलक। अरे बजर खसुआ टटीबा, किस थी हमरा की की देखले रे? हम कहाँ कुछ देखलिए, हम तो इहे देखलिए एगो गाय हबे बान्हल है आ भैंसिया बे बान्हल है। तोरा लाज शरम भेलौ जे एतऽ लड़की बैठल रहे तऽ एतऽ तू आबि कऽ किया बैठले रे छुतहरवा? आँय? हमरा कथी के लाज शरम? लाज शरम तो तोरा होय के चाही ना है। हमरा लाज शरम होते? तोरा एकदम शरमे न होइ छौ। मन तऽ होइए इएह चप्पल लऽ कऽ तोरा जे छै से मुँह पर मारते, लेकिन तू तऽ छह पंडीजी, तें हम तोरा छोड़ि रहल ता। के बाजि लेले? हमरा पहले गुरुजी के कह दे। गुरुजी! हाँ, गुरुजी रहे कोई रहे। गुरुजी! गे बुधनी! ए, तोरा विचार नहीं होय है, तोरा ख्याल नहीं होय है। गुरुजी! ए, की बात हो रे? चल रे, लोगे की बात? ई मौगी हमरा गारि देलक। छुतहरवा! ई मौगी तोरा गाड़ देलका? हाँ। कोन गाड़ी रे? मजदूरा कहलक। मजदूरा? हाँ। अरे हमरो ई छौरी बमटूरा कहलक हन। तू करती एकरा टूरा टूरी में जे है तू तुरंत एकरा बदलि दै छियै। हाँ गुरुजी। के बुझाया तोरा? की बुझाय देतै? आँय? आँय? तोर बाप के हौ ई गाछी? हाँ। तोहर बाप के हाथ तोहर बाप, हमर बाबा के लिए कह पंडीजी। किससे के हौ गाछी? तोरा लाज शरम होवे के चाही जे तोर लड़की सब बैठल छै तऽ तू सब दोसर गाछी जैता रहे, किया तू एहि गाछी सत गेलो? भातरी खेलरिया। हे, तू सब हार के बात कर। पंडित जी छै तऽ पंडित जी जा कर रह। सब न बैठ छै, भरि गाँव के लोक आबै छै गाछी में, तऽ हमहूँ सब आबै छै गाछी में, तऽ हम सब अहिना कतऽ नहि छियै हम बाप बारह के कोस के कहने पंडित। छी, बाप के कहने छी शौचालय बना दे बाप तो हमरा घर में। शौचालय बना देने रहती कर तऽ गाछी में एतियै रह। अपने लाज शरम होबे नहि हाँ। करैया जे महिला भऽ कऽ एबै गाछी वृक्षी में। हाय, लाज शरम महिला नहि, भऽ कऽ तोरा कहाँ लाज जेबै? शरम होइ छौ। हमरा घर में जे शौचालय रहते रहे तऽ हम गाछी वृक्षी अयबे करते से। किया नहि बनल ई शौचालय 12,000 जे सरकार देलकौ से? 12,000 रुपया मिललै से तऽ ठीक के, लेकिन हमर बाबू शौचालय बनेलकै, लेकिन ओहिमे हमर माय चूल्ही गाड़ि देलकै, ओहिमे खाना बनबै छै। हाँ बे, देखलिए? वएह ने कहै हाँ। छियै, ई शौचालय देलकै शौच करे लागी, चूल्ही गाड़े लागे हैं? तऽ खाना बनाबे के नहि रहे जगह तऽ की करतै की? हाँ, तऽ ओहिमे खाना नहि बनेतै। ओकरा जे है बनेलकै बाप आ चूल्हा गाड़ि देलकै माय, आ तोरा की दिक्कत भेलौ? हाँ, तू ने तू किया किया बनेलकै बनेलही? शौचालय? की दिक्कत भेलै एकरा सबटा बात बता दिए। हमरा देलकै तऽ हमर बाबू हमर माय के ऑपरेशन करा लेलकै। ऑपरेशन? हाँ, कथी के ऑपरेशन करलकौ? हम 11 भाई बहिनी भऽ गेल छलियै ना। हाँ। तऽ कहलकै जे कि छोट परिवार रहेला, ताहि दुआरे हमर बाबूजी ऑपरेशन करा लेलकै कि छोटे परिवार रख। बाप रे बाप, देखी देखियो 11 11 आदमी के छोट परिवार कहै है। सेह देख लियो गुरुजी। सरकार एक तरफ कह रहल है जनसंख्या कम करो, आ 11 11 गो धिया पुता कम बुझाइ हो गे। ताहि दुआरे ने ऑपरेशन करा देलकै हमर बाबू कि तऽ छोटे तू परिवार। बाबू माय के किया ने मना केली जे बाबू बढ़ल जाय है जनसंख्या? तऽ ऑपरेशन करा देलकै ने। तऽ आब नहि ने बढ़तै, से नहि बुझै छौ पंडीजी तू। ऑपरेशन कर दे तऽ सबेर सकाल ने 2 से 3 भेलै 4 भेलै लॉक करा दितै। आ एते गुरुजी। लेट कऽ 11 गो भऽ गेलै तब। गुरुजी। हाँ चला। 11 गो भैया गेल छलै तऽ एगो और बढ़ा देते, बढ़ैया पुराइए लेते ना। है, वएह ने दिमाग कहै अथी छी। भेल छौ। हाँ। आ पंडीजी उल्टा भऽ ले सीना जोरी। हे, तू सीना जोरी, तू हे दुनू जे छै से सीना जोरी करै छला, हम दुनू लड़की सीना हम जोरी सब नहि करै लड़की छी। ना छियै हो तऽ तू ही सब ने देखलहु रा। ए, कहे के मतलब ई हौ कि जे कुछ भेल है से एते बिसरि जाइ है। हाँ। बुझला कि नहीं? जो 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 हाँ चल ना। ए रुक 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 रुक। आ जे हम तोरा देखलियो आ जे हमरा तू देखला ना, से केकरो कही है कि नहीं?